गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। हम श्यामा झा बजै छी। अपने सबके, अपने सब हमरा 1 लाख सब्सक्राइबर कऽ देलहुँ हँ, ताहि लऽ कऽ अपने सबके धन्यवाद दै छी, शुक्रिया करै छी अपने सबके। अपने सब कृपा केलियै, अपने से प्यार देलियै, मोहब्बत देलियै, तब हम आगाँ बढ़लियै यऽ। ओना नहि आगाँ बढ़ितियै। हमरा की अबै छै? किछु नहि अबै छै हमरा। कथू कोनो अबै छै? किछु नहि अबै छै। अपने सब आगाँ बढ़ेलियै यऽ, अपने सब कृपा केलियै यऽ आ अपने सबके कृपासँ हम आगाँ बढ़लियै। 1 लाख सब्सक्राइबर भेलैए, ताहि लऽ कऽ अपने सबके धन्यवाद दै छी, अपने सबके शुक्रिया दै छी। अपने सब दया देखेलियै तऽ भेलै। अहिना प्यार, अहिना मोहब्बत हमरा बनेने रहबै अपने सब, जे जते दिन तक हम गबियै, तते दिन तक अपने सबके प्यार मोहब्बतसँ हम आगाँ बढ़बै। हमरासँ किछु नहि हुअवला छै। हम तऽ एकटा छोट लोक छी। छोट लोकके अपने सब आगाँ बढ़ेलियै यऽ। ई कोना कोनाके सफर हमसब शुरू केलियै से बतबै छी। हमर तऽ ओना विवाह भेल अइ सीतामढ़ी, हमर सासुर अइ, नैहर जनकपुर अइ आर बिहारसँ आयल छी दिल्लीमे, दिल्लीमे रहै छी। बौआ सबके कहैत, बौआ सब हमरा छलियै जे बौआ सब छलियै एहि सबमे एक्टिव करऽवला, तऽ कहलियै, बौआ रे, चैनल कनि बना दे ने एकटा। तऽ हमर बौआ नहि सुनै। कहै कि हम नहि सुनबौ, तोरा बुते की होबऽवला छौ? तोरासँ किछु नहि होइत छौ, जे हम नहि बनायबो। कतेक कहियै, तैयो नहि बनबै। मधुश्रावणी तोश्रावणीके कथा तथा हम जनैत रही, अपन जाइ करऽ ला। छोटे उम्रसँ मोन लागै ई सब करऽमे, जे करितहुँ। पढ़लहुँ लिखलहुँ, कनि मनि पढ़लहुँ लिखलहुँ, ब्यूटियो पार्लरके कनि मनि कोर्स केलहुँ, लेकिन ओहि सबमे मोन नहि हमरा लागल। ओहि सबमे जे कहब हमरा मोन लागत, से ओहि सबमे हमरा नहि मोन लागल। लेकिन गीत नाद गाबऽमे हमरा बड्ड मोन लगै छलऽ शुरुएसँ। गीत नाद गायब, कनि लोकके कथा पुराण सुनायब, एहि सबमे बड्ड मोन लगै छलए। तऽ कहै छलियै, रे बौआ, एते लोक चैनल बनबै छै, कनि हमरो चैनल एकटा बना दे ने। हमर बौआ नहि सुनै छलै। कहै छलै कि नहि बनबेबो, रह दही, तोरा बुते नहि हेतौ किछो। अरे बौआ, कनि सुने ने। मधुश्रावणीके टाइम रहै। 2 वर्ष हमरा चैनलके भऽ गेलियै। हमर भतीजा आयल रहै सेहो एग्जाम देबऽके लेल। ओहो कहलकै कि जे बना दहीन ने, दीदी कहै छौ तऽ तोरा बनाबऽमे की जेतौ, बना दहीन। हमर भतीजो हमरा बौआके बड्ड फोर्स केलकै। दुनू एके तूरके छै। बड्ड फोर्स केलकै जे बना दहीन, किया नहि बनेबही, बना दहीन, सबके सब बनबै छै। इहो सब कैला एक्टिव भेलै से बुझलियै? सब जनउके मन्त्र तकैत रहै चैनलपर, तऽ जनउके मन्त्र केओ देने रहथिन नहि मन्त्रियाबऽके, ताहिमे 50 50टा 50,000 सब्सक्राइबर रहै। तऽ कहै, एकटा जनउके मन्त्रके 50,000 सब्सक्राइबर छै आ दीदीके तऽ एतेक कथा पुराण सब अबै छै, तऽ दीदियो नहि आगाँ बढ़तै? तऽ बना दहीन। तऽ दुनू मिलकऽ अपन हमर बेटा से चैनल बनेलकै। तऽ चैनल बनेलकै तऽ ओहि टाइममे बना तऽ लेलकै चैनल, लेकिन व्यू त्यू आबऽके कोनो बाते नहि रहै। लेकिन तखने तुरत्ते मधुश्रावणी आबि गेलै। मधुश्रावणी अयलै तऽ चैनलके कथा सब राखऽ लगलियै। हम राखऽ लगलियै तऽ एक आधटा लोक देखऽ लगलै, तऽ कमेंटो कहऽ लगलै जे हँ, अहाँ कहिया दै छी दोसर कथा, तेसर कथा कहिया दै छियै? तब हमरा बौआके कनि उत्साह बढ़ऽ लगलै जे मम्मी, तोरा पर कमेंट आबऽ लगलौ हँ जे आब हम तोहर कथा सब धरऽ लगबौ। तऽ भेलै, मधुश्रावणीमे मोनिटाइज भेलै चैनल। मधुश्रावणीमे फेर भी भऽ गेलै कम। हम बौआके, हमरा फेर नहि मोन लागऽ लगलै। कहलकै कि जे कथी आब करियौ फेर। लेकिन हम हारलहुँ नहि। कतेक लोक कटाक्ष केलकै, कतेक लोक कहलकै, तोरा सन सन बड्ड लोक छै, तोरा सन सन तोँ सब की करबे झूठेके, कथी भऽ जेतै ओहिसँ? लेकिन हमसब ककरो बात नहि सुनलहुँ। कहै छलै तऽ कनिक तऽ हताश जरूर भऽ जाइ छलियै। ठीके, नहि अबैए गाबऽ नीकसँ बुझाइए, हताश तऽ भऽ जाइ छलहुँ हँ। लेकिन आब समझमे अबैए जे केओ खराब कहै छै तऽ लोकके मोन होइत रहै छै, एहिसँ कनि नीक करितहुँ, एहिसँ कनि नीक करितहुँ। तऽ ताहि लऽ कऽ एखनो हमरा नीक तीक नहि अबैए करऽ। अपने सब उत्साह प्यार दै छी आ अपने सबके शुक्रिया अदा करै छी जे अपने सब हमरा देखलहुँ, अपने सब आगाँ बढ़ेलहुँ। अपने सबके धन्यवाद हम दै छी जे अपने सब कहलहुँ हँ, तखने हम आगाँ बढ़लहुँ। हमरामे किछु कमी हैत तऽ हमरा जरूर कहब। दोसरमे अपन मिथिला जे अइ से मिथिलाके जे जतेक पाबनि तिहार अइ, सब लुप्त भऽ रहल अइ। हमरा इहे सोच आयल जे अपन मिथिलाके कल्चर जे छै से एकदम लुप्त भऽ रहल छै आ दोसर दोसर कल्चर आगाँ बढ़ि रहल छै। अपन मिथिला जे छै से लुप्त भऽ रहल छै। मिथिलाके आगाँ बढ़ाबऽके लेल हम कोशिश कनिक केलियै। हमरा तऽ ओतेक हिम्मत नहि जे हम ज्यादा कोशिश करब। कनिक कोशिश केलहुँ हँ, जाहि कोशिशसँ अपन पर्व, अपन त्यौहार, अपन पाबनि, अपन त्यौहार सब लोक देखथुन, बुझथुन, समझथुन जे कोना कोना होइ छै। लोकसब आब बुझथुन जे हँ, अपन पाबनि सब लोक बिसरल जाइए। जाहिठमन लोक रहै छै, ताहिठामके कल्चरमे लोक ढलि जाइ छै, अपन कल्चर बिसरि जाइ छै। से नहि समझमे लोकके अबै छनि जे अपन कल्चर किए बिसरबै। जाहिठमन छी ताहिठमन अपना रङ्गमे लोकके रङ्गू, हुनका रङ्गमे हम नहि रङ्गब, अपना रङ्गमे रङ्गब। तऽ एना एना सफर भेल। तऽ हमरा सबके मोबाइल एकटा रहए, ओहि मोबाइलेसँ हमर बौआ सब कार्य एखनो करैए, तहियो करै, एखनो करै। एकटा मोबाइलसँ, मोबाइलसँ करै तऽ बड्ड लोक ओकरासँ हँसै, बड्ड लोक कहै देखू केना आगाँ बढ़ि जेबै। एक दिन देखलकै हमर गीत, केओ सुनि लेलकै तऽ कहै छै अहाँ गीत गबै छी, अहूँके गीत गाबऽ अबैए। तैयो हमरा सबके नहि किछु लागल, हम कहलियै कहऽ दियौ। नहि नहि कहाँ गबै छी तऽ नहि सुनलियै तऽ, लेकिन की करू बौआ हमर कहलकै जाए दही, कहै छै मम्मी तऽ कहऽ दियौ, जहन एहिमे अयलै हँ तऽ कर, सबके बात सुनऽ पड़तौ। सब सब रङ्गके कमेन्टो करै छै, केओ नीक कहलक, केओ अधलाह कहलक, ताहि लए हमरा रोख नहि लगैए। अपने सब अधलाह कहै छियै तऽ हमरा ई तऽ होइए जे हमरा नहि अबैए नीकसँ गाबऽ, ताहि लऽ कऽ हमर कमी ढूँढै छथिन। आ अपने सबके प्यार मोहब्बतसँ हम एते आगाँ बढ़लहुँ हँ, ओना नहि बढ़ितहुँ। हम गेबे करितियै, अपने सब देखबे नहि करितियै तऽ हम की करितियै? अपने सब देखलियै, अपने सब हमरा चुनलियै, सुनलियै, तखने ने हम आगाँ बढ़लियै यऽ। एहिमे सबसँ बड़का श्रेय हमरा बौआके जाइए। हमर बौए ई सबटा एडिटिंग करैए, हमर बौए ई सबटा चैनल बनबै। हम तऽ खाली अपन गीत गबै छी, हमरा तऽ केओ कहूवला नहि अइ। हमर बौआ एकटा, हम, हमर बेटा आओर हम दुनू गोटा। तऽ हमरा बेटाके सेहो अपने सब लगमे बजबै छी आ हमरा बेटाके सेहो देख लिअ। सोमेश झा नाम छै, आर बी कॉममे, बी कॉम कऽ लेलक, आब एम कॉम कऽ रहल अइ। आ हम बजा रहल छी बौआके। बौआ सोमेश, आबऽ ने कनिक, आबऽ कनि। प्रणाम करै छी अपना सबके। हमर नाम सुमेश भेल। हमरा ओते पहिले पता नहि रहै कि मिथिला संस्कार, मतलब मिथिली, मिथिला कल्चरके एते रन करतै चैनल वगैरह। हम तऽ मम्मीके मम्मी कहै तऽ हम कही हँ ठीक छै, आ मम्मी कहै छै तऽ ठीक छै, की करियै। लेकिन ओते इंटरेस्ट नहि रहै पहिले आ ओते नीकसँ हमरा मैथिलियो बाजऽ नहि अबैए। लेकिन मम्मीके सुनलाइपर, मम्मीके कहनाइपर स्टार्ट केलियै चैनल। आइ हमरा बड्ड प्राउड फील भऽ रहल अइ, किएकि हम पहिलहो एकटा चैनल बनेने रहियै, मिथिलाञ्चल नहि बनेने रहियै लेकिन दोसर बनेने रहियै, तऽ ओ ओहिपर ओतेक रिस्पॉन्स नहि भेटलै जतेक एहिपर भेटलै। आ कैलाकि हम कनि यूट्यूबके बारेमे जनै छी, तऽ हम जनै छी कि 2 सालमे 1 लाख सब्सक्राइबर गेन करनाइ आसान बात नहि छै। अहाँ सबके बहुत बहुत शुक्रिया कि अहाँ सबके वजहसँ 1 लाख सब्सक्राइबर भऽ गेलै हमर चैनलपर सँ। अहाँ सबके दिलसँ शुक्रिया कि अहाँ सबके वजहसँ 1 लाख सब्सक्राइबर भऽ गेलै चैनलपर। आ हमर ई सफर अहाँके शुरू भेल 20 जून 2018। उहे ओ दिन रहै जाहि दिन हम ई चैनलके बनेलियै। ओहिके बाद ओहिपर 2-3 दिन बाद वीडियो डाललियै। पहिला वीडियो रहै अहाँके मधुश्रावणीएके ऊपर रहै कोनो वीडियो, आइयो याद अइ, किएकि हमर फर्स्ट वीडियो रहै मिथिलाञ्चल, मतलब मिथिला संस्कार चैनलपर। तऽ अहाँ सब बहुत बहुत प्यार देली हमरा, एहि लेल बहुत धन्यवाद। आ हमर मम्मीके सब श्रेय जाइ छै, किएकि गाना उहे गबै छथिन आ हुनका एते नॉलेज छै गानाके। हमरा पते नहि रहै कि मम्मीमे एते ज्ञान छै, एते नॉलेज छै कि कोनो गाना बैसल बैसल बिना लिखने, बिना कुछ सोचने सीधे बना दै छै। हम तऽ कन्फ्यूज रहै छी, केना बना दै छै एना गाना, से हम बड्ड कन्फ्यूज रहै छी। लेकिन तखनो अहाँ सब एते प्रेम देलियै, एहि लेल बड्ड बड्ड धन्यवाद। हमरा ओते नीकसँ मैथिली नहि अबै बाजऽ, किएकि ओते नीकसँ नहि बजै छी। एहिठाम हिन्दिए जादा बजै छी सब दिल्लीमे, ताहि दुआरे मैथिलीमे ओते नीकसँ नहि बजै छी। जे घरपर बजली सेहे बजली, ताहि दुआरे ओते नीकसँ हमरा मैथिली नहि अबै बाजऽ, बट कोशिश करै छियै। तऽ लिअ एखन आब अहाँ श्यामे झासँ बतियाउ, मतलब मम्मीएसँ बात करू, मम्मी बतायत सब बात। ठीक तऽ ताहि लऽ कऽ अपने सबके सुनेलहुँ हम अपन सफर जे कोना कोना आगाँ बढ़लहुँ हँ। आ हमर बेटे ई आगाँ बढ़ेलक। एकटाके होइ छै जे माय बाप बेटाके बढ़बै छै, एकटा बेटे हमर आगाँ बढ़ेलक। ई हम कहियो नहि बिसरबै जे हमर बच्चा एकटा आगाँ हमरा बढ़ेलक। आ बच्चे हमरा ई कहलक, बच्चे हमरा ई सभटा ज्ञान दैए जे मम्मी एहि टाइममे ई छौ, मम्मी ई टाइममे ई छौ, ई कर, ई दे, ई दे। तऽ ओकरे बातसँ हम आगाँ बढ़ै छी। आ अपना सबके, अपने सबके प्यारसँ, अपने सबके मोहब्बतसँ, अपने सबके सीखसँ हम आगाँ बढ़लहुँ हँ। हमर कोनो श्रेय नहि अइ, अपनेके सबके श्रेय अइ। शुक्रिया अदा करै छी अपने सबके, धन्यवाद दै छी अपने सबके। तऽ हमरा सफरमे इएह छलए। इएह अपने सबके धन्यवाद दै छी, तहे दिलसँ धन्यवाद दै छी। अपनहु सब आगाँ बढ़ू, जेना हम बढ़लहुँ हँ तहिना। धन्यवाद दिलसँ दै छी अपने सबके जे अपने सब कोनो कार्य करू, चाहे चैनलके कार्य करू, चाहे कोनो कार्य करू, तऽ दिलसँ करबै तऽ सबगोटा आगाँ बढ़बै। अपने सबके हम धन्यवाद दै छी। अपनहु सब आगाँ बढ़ू, हमरो आगाँ बढ़ाउ, अहिना प्यार देने रहू आ धन्यवाद।